गोर लगै छी मंसू काका। आ खूब नीक रह की हो, बड़ा टुई पत्नी लगा कऽ बड्डी तड्डी चढ़ा कऽ कतौसँ आबै छ, की बात छै? वैद्यराज ओतऽ गेल छलहुँ हेँ, आयुर्वेदके डॉक्टर ओतऽ। अच्छा, ओ कविराज। कविराज वैद्यराज यौ मंसू काका। हौ, आयुर्वेद शास्त्रे जे छै ने से काव्य शास्त्र छी, तऽ काव्य शास्त्रके पढ़ैवला ओकर अनुकरण करैवला कविराजे ने भेल। से केना? अरे भाव प्रकाश जते बड़का ग्रंथ छै आयुर्वेद के, ओ भाव प्रकाश नहि छी, ओ रस प्रकाश छी। आब देख, तोरा बुझल छ जे की? ज्वर के उत्पन्न केना भेलै? बुखार तऽ लगै छै लोकके। हँ, तऽ वएह ज्वर। मौसम बदललासँ। कहै छै जे जहन सती आत्महत्या कऽ लेलखिन ओहि हवनमे कूदि कऽ, आ महादेवके बड़ पीड़ा भेलनि तऽ बड़ तामस उठलनि। ओ जे तामस उठलनि ताहिसँ ज्वर उत्पन्न भेल। और तऽ और तू सुनबह तऽ अचंभित रहि जेबह। एक बेर कोनो मोहनी रूप देख कऽ शिव जे छै से हुनकर ब्रिज पतन भऽ गेलनि। आब ओ जे पतन भेलै तऽ आब ओ भऽ गेलै पारा। मतलब शिव जी के वीर्य असलखित भेलनि से पारा भऽ गेलै। आब ओ पारा तैँ उज्जर छै, तैँ चिकना छै। और सुनबह अचंभिते हेबह। एक बेर स्वयं देवी कोनो श्वेत द्वीप पर घुमैत रहै तऽ ओहिठाम जे छै से रजस्वाला भऽ गेली, तऽ ओहिठाम क्षीर सागरमे जाकऽ ओ स्नान केली। आब क्षीर सागरमे स्नान केली, कपड़ा धोली, तऽ ओ जे छै ओहिसँ जे निकललै ओ गंधक भऽ गेलै, तैँ ओ लाल छै, तैँ गंधयुक्त छै। मतलब ई सब किताब लिखल छै यौ? हौ, सबटा भाव प्रकाश के श्लोक हुए हुए तखन हम पढ़ै छलहुँ हेँ, संजोगसँ तू एला है, तोरा नहि। हम की कहै छी, ई जे आयुर्वेद छै तकर रचना केना भेल हेतै? की सृष्टि, मतलब एहन बात? हौ, राजा महाराजा सब निठल्ला बैसल रहै छलैया, निसंकुश सब, ओकरा कोनो काज धंधा रहै नहि छलैया। ओकरा तऽ भैंत भैंत के रानी पटरानी धौरबी भरने रहै छलै, आ ओकरा जे छै से बैसल बैसल पचे नहि, तऽ अपन सुपाच्य केना भोजन एक से एक होइ, आ उन्माद वर्धक औषध सब ई कबरा सब बैसले रहै। ओ ओकरा आसाराम सबके नहि देखलक, राम रहीम सबके नहि सुनलै। ओहू बीचमे एकटा जिलेबी वाला, जिलेबी बाबाके वएह पकड़े। ई सब आयुर्वेद के दवाइ लऽ लऽ के एना भेल छै। अहाँ आयुर्वेद के कहीं श्रृंगार सब तऽ नहि जोड़ै छियै? हँ, वएह ने श्रृंगार सब भरल अछि। ओ एहो हम पूछै छियै यौ, बीमार पड़ब तऽ आयुर्वेदसँ डॉक्टर लग जायब कि श्रृंगार? सुनि तऽ ले, कहै छै जे जहाँके बड्ड गर्मी लगैया, देखो सुनियौ, जब बड्ड गर्मी लगैया तऽ कोनो नवयौवना तरुणी अहाँके वस्त्रहीन भऽ कऽ अलंगी फत्ती जकाँ अहाँके मंजू काका, बस बस, ई सब बात नहि ई माने। सब ओहि भाव नहि, प्रकाश मे भरल अछि। अरे नहि मानब अहाँके। बोखार के तहिना इलाज, देखाउ, तहिना तहिना गर्मी। अरे अहाँके बात नहि मानि सकै छी हम। देखाउ हमरा, हम देखाउ। सबटा देखा दै छियै। हो, ओकर कविराज के ओकरा सबके जे वैद्यनाथ वैद्य कहल जाइ छै से किया नहि? ओ तऽ महादेवो के नाम वैद्यनाथ किया छनि से बुझलक? बताउ। महादेव के रज जे खसलनि ताहिसँ ई सब मकर ध्वज बनबैया, ओकरे पारा कहि कऽ। हँ, आ ओकर हुनकर जे छै से बुट्टीसँ ई सब अपन मोदक बनबैया भांगसँ, आ ओकरा 5-5 रुपैये बेचैया। महादेव के त्रिशूल, एकरो सबके 3टा शूल, मस्तक शूल, उदर शूल, गुदाशूल, सबटा लक्षण तऽ एकरा महादेवे से ई सब अछि। लेकिन मंतू काका, अहाँ जे बाजि देलियै तोरा बहुत विवादक बात छै। हौ, वएह भाव प्रकाश पढ़, आ हैया तोरा हम एखने सुना दी। नहि नहि, जो की लिखल छै आयुर्वेद में श्रृंगार रस, ई केना लिख ई? आय सुन ला। सुगंधित पुष्प माला और चंदन से शीतल शरीर वाली पिन पयोधरा और पुष्ट नितंबिनी युवतियों के आलिंगन दाह को तुरंत दूर कर देता है। दाह को तुरंत दूर कर देता। अब दुनिया के कोनो डॉक्टर लग में एहि सब के छ कतौ? और आगाँ पढ़। अरे श्रीमान, ई किताब में लिखल छै और की कहै छै, उदाहरण दऽ कऽ लिखल छै। उदाहरण ने, कोन ऋतु में, कोन मास में, कोन समय में, कै बेर करी, कै उम्र संगे, ई सब चीज पढ़े वाला छै, ई सब कहै छै, रखे वाला छै। चंदन कपूर का लेप किए हुए रमणी मणि मेखला युक्त जघन चक्र चलाती हुई संपूर्ण शरीर में बनलता की तरह लिपट जाए तो प्रबल ताप को भी शांति कर प्रबल देती, ताप को भी मतलब शांति। ब्रेन फीवर से ठीक कर दै छै ने। आगू आगू देख औरो पढ़ ने तू एकेटा चीज तोरा लोकके सुनायल नहि पारलक तऽ लोक सब देखनाइ बंद कऽ देता, तेहन तेहन गप सब। अरे एहिमे लिखल छै कि तो गर्मी की दवा हो गई, आ लिखल छै सर्दी की दवा भी कम रसीली नहीं है। मांसल जंघा स्थूल नितंब वाली युवती अपने पीन स्तनों से गाढ़ालिंगन करे तो सर्दी दूर हो जाती है। यो यो ये सब बात ठीक नहीं है, ये सब विवाद हो जाती सब। हर मौसम में हर समय आयुर्वेद के एहि ढंग से तो ओकरे परिणाम ई आसाराम बापू आ राम रहीम आ ई सब जे एतेक खेला बेला करैया, प्रौढ़ा संगे कोन पथ होइ छै, कोन समयमे बाला कोन समयमे पथ होइ छै, नवयौवना कोन समयमे पथ होइ छै, एहन एहन तरहक रचना भऽ रहल है आयुर्भाव प्रकाशमे। ओकरा तू आयुर्वेद शास्त्र कहै छह? दुनिया तऽ आयुर्वेदे शास्त्र कहै छै, लेकिन ओहिमे लिखल छै जाड़े की रात में, गर्मी के दिन में, बसंत ऋतु में रात या दिन किसी भी समय, वर्षा ऋतु में जब मेघ का गर्जन हो, शरद ऋतु में जब मन हो बेग हो, रमन करना चाहिए। आब वो नहीं आब वो नारी नहीं भऽ गेली, ओ खीरा लताम आ अरनेवा भऽ गेली जे एहि समयमे लताम भिनसरमे खायब तऽ ठीक अछि, साँझमे खायब तऽ अहाँके सर्दी हैत, ओहि समयमे मतलब एहनो एहनो बात हमरा ओ तऽ अरनेवा और लताम चोरू हमरा तो कॉपी बेटी जगह हम लिख देलकै महिला सबके। देखियौ मनसुख काका अनुचित बात नहि कहै छथिन, एकरा हँसी मजाक रूपमे ली, एकरा मतलब की कहै छै, एकरा कटाक्षके रूपमे ली, एकरा तथ्य नहि मानी। अब से तऽ जकरा जेहन जतऽ भेटैया से लिअ, जकरा नहि भेटैया नहि लिअ, ई बात तऽ हम नहि कहब, हम तऽ ओहि किताबके अहाँ तऽ सब्सक्राइब कऽ कहि सकै छियै ने। हँ हे, सब्सक्राइब यदि अहाँ सब कऽ ले जायब तऽ हम अहूँसँ रोचक रोचक बात कहानी सब लऽ कऽ खिस्सा प्रसङ्ग सब लऽ कऽ आयब आ अहाँ सबके विभिन्न तरहक विभिन्न शास्त्र विभिन्न क्षेत्रक ज्ञानवर्धन करऽके हमहूँ सब प्रयास करब। नहि ज्ञान वर्धन हुए नहि हुए, मनोरंजन जरूर करब। हँ, ताहि दुआरे सब्सक्राइब करू और हमरा सब साथे बनल रहू। आइके लेल बस एतबे। नमस्कार। नमस्कार।